छहो बाबू हौ बाबू ई पता नहि बुढ़वा कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जान आँय भिनसर से बुढ़वा के खोजि रहल छियै कतौ था पता नहि है कन आँय ठंडा के मौसम है बुढ़वा कहीं मरि जेतै तऽ गाँव घर के लोग सब की कहतै कि बेटा पुतहु के अछैत रहते हुए आ बुढ़वा मरि गेलै आँय गाँव समाज के लोग सब हमरा धऽ पकड़ के राम बोला कहतै तू ही बाबू के मारि देलही आ से देखियौ कखनी से खोजि रहल छै कतौ नहि है बेटियो ता फोन केलिए हम अपना ससुरारि फोन केलिए आ कतौ था पता नहि है ये हमर बाबू आयल हन आँय नहि आयल हन बुझियौ कतऽ चलि गेलै आँय ई आसमान मे उड़ि गेलै कि धरती एकरा निगलि गेलै कतौ नहि भेट रहल है कन आ परेशान भेल छी दुनू प्राणी हमर बहु गेल है ओहि टोला दिसन खोजै लए आ हम एनी खोजि रहल छी देखै छियै जाके ओनी देखै छियै नहि होतै तऽ हमरा पुलिसमे कम्प्लेन करे पड़तै आ नहि तऽ ओकर फोटो घीच कऽ आ गुमशुदा के तारा से लिख देबै पूरा पेपर आउट कऽ देबै मीडिया वाला के बजा के बाबूजी छियै यौ यौ बाबूजी पता नहि कतऽ चलि गेलखिन कतऽ नहि कतऽ जाइ छलै तऽ हमरा बोलि कऽ जाइ छलै कनिया हम ओहि टोला जाइ छी कनिया हम ई करऽ जाइ छी ओ करऽ जाइ छी मुदा की भऽ गेलै नहि भेलै काल्हि से बुढ़वा लापता है कतऽ चलि गेलै कतऽ नहि ठंडी के दिन है कोनो कपड़ो लत्ता नहि ओढ़ि कऽ गेलै ठंडियो लगैत होतै बाबूजी छियै यौ यौ बाबूजी अब हम कतऽ जइयै खोजैयै भेटल बुढ़वा नहि भेटलै या बुझी हमहूँ भिनसर से परेशान भेलियै गाछी गेलै बिरछी गेलै ओहि अब टोल गेलै काल्हि पोखरि साँझे गेलै से भागल है कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै फोन तोन सब तऽ लगा कऽ हम देख लेलियै कतौ हमहूँ नहि गेलै। परेशान भेल छी आ नहि भेटलै हन कर ये हमरा बुझाय कतौ बुढ़वा पोखरि तोखरि में तऽ नहि डूबि गेलै पोखरि में डूब जेतै तऽ लोक सब देखती कै नहि कहते नहि पोखरि में कैला जेतै डूबे कोन लड़ाई झगड़ा हम कलिए से हन कैन से जेतै डूबे आ कहीं बुढ़वा के कुछो भऽ गेलै तऽ दुनू गोटा के फांस पर चढ़ि जायब चलू गाँव तऽ ओनी समाज के देखै लोक सब छी ओहि धऽ टोला पकड़ि में के कहतै जे गाछी बुढ़वा सब के एनी मारि देखिए सुनू एना नहि हेतै आ चलू पुलिसे में कंप्लेन कऽ दै छियै पुलिस में हँ नहि तऽ अब गुमशुदा के ठंडा तरास में पुलिस खोजतै कि नहीं खोजतै चलू पहिले घर घर चलू आ तकर बाद हम पता करै छी कलमलबा डाही के धिया पुता सब गाछ में आवे झाड़ा फिरेला आ आग तापे के लिए हमारे देख आम के गाछ के थार तोड़ देलक हन ओकरा हम बाप के कर में झाड़ा फिरू हम आबे आ नुकसान कयलक गाछी में आ सौंसे कलम के नुकसान कऽ के छोड़ देलक हन है की होलै है आ नुकसानो करैत रहै है बुझा तऽ कच्चा तोड़ देलकै हन दादा, की बिगालो के गाछी कच्चा तोड़ के फेंक देने चले आँ? के काने है कर कोनो गाछी में अरे वाह ई के बुढ़बा कानि रहल गाछ पर चढ़ि कऽ देखिए कनि के छौ हौ? हौ? आँ? ई तऽ झोरबा कक्का है कन मंगला के बाबू हो कक्का ओ गाछ पर चढ़ि कऽ किया कानै छौ की भेलौ तोरा बता दिए वहाँ आँय, तू हमर बेटा छै तोरा हम बता दिए तऽ बतेबक तऽ तब ने बुझबै कि किया काल जाके तोरा बेटा के हम कहब अगर आखिर बेटा पुतहु मारलक हँ कि की भेला कोन एहन दुख पड़ि गेला तू हमर लगुआ छै कि भगुआ छै आँय हमर दै छै कि दिया छै जे हमरा से पूछि रहले हँ आँय तोरा हम किन्नो नहि बतेबौ भला बुझाली के कि नहि दुनिया नहीं है। बुझाली अरे बताबा ना तब ना बुझबै हाँ की जब भेल? तक हमर बेटा पुतहु हमर मांग के पूरा नहीं करतै तब तक हम जे एहि गाछ पर से उतरबै नहीं नहीं तऽ गाछ पर से कूद के हम जान दऽ देबै हे, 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 एहन काम नहीं करिया अरे कथी एहन मांग है कहबक तब ना जाके कहबै हमहूँ सब नहीं तोरा हम नहीं कहबौ कियाकि तू हमर समस्या के समाधान नहीं कऽ सकै छी जा तोहर मर्जी तू जूस कुछ भी करा हमरा ऐसे की लेना देना हमरा काम चले पूछे के लिए पूछ लिया नहीं बतब तू जाना जाय छै तोरा बेटा के कहे ला कैदी आर खाली जाय बाप आत्महत्या कऽ रहल हन गाछ पर चढ़ि कऽ हाँ हाँ करा गल इएह बात कहि सकै छी। बुढ़वा कहीं कुछ समझ में नहीं आबै है आखिर बुढ़वा गेलै तऽ गेलै कहाँ आँय कतऽ चलि गेलै कतऽ नहि जाड़ में कतऽ ठुठरैत होतै केना होतै नहि होतै अच्छा छोड़ ना टेंशन हटा पुलिस के फोन कऽ देलियै हन ओ अपन भाँज पता लगबैत होतै खोजैत होतै फोटो सब दऽ देलियै ने फोटो से सब व्हाट्सएप हम कऽ देलियै हन ठीक है भले कऽ देलियै हमरा टेंशन भऽ रहल है, चिंता सता रहल है। अरे कथी ला टेंशन चिंता करै छ? नहीं कर, तोर बाप कतौ नहीं गेला हन, कतौ मरला हन, खपरा हन, कतौ नहीं गेला हन। अरे कत्ता गेलै हमर बाबू? कतौ खेलला गाछी में, गाछ पर चढ़ के, कलकतिया गाछ पर चढ़ के कान रहला हन। कान रहल है? हाँ। किया कान रहल है? अब किया कान रहल है से हम की जान गेलिए। हम 100 बार पूछलिए, हो काका की भेला बताबा, कहे तोरा नहीं बतेबो, है अपना बेटा के बता, है अपना पुतोह के बता, हम तू के छ, हम तोरा नहीं बतेबो। तो बतैते ने हमरा सबके, कहते ना हमरा सबके ई दिक्कत आ, भिनसर से परेशान छै दुनू प्राणी। अरे हम इहो बात के लिए बताबा, जाके हम बात भैया के कह देबै। हाँ। ना तोरा नहीं बतेबो, हमर मांग जी तब तक बेटा ने पूरा कर देता, ओकरे हम सब बतेबे हम। अच्छा ठीक है, चल त कता है, चल खेला गाछ में दिखाबे, चल कलकतिया गाछ पे हाथ चढ़ल। आब हम जिंदा नहीं रहब, फांसी मजबूत से लगा ले छी। हे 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 देख, हे देख, हे देख। हाय हाय, की करै छ? मरे दे हमरा, मरे दे, मरे दे हमरा। अरे भेलै की तोरा? हम कथी के कमी चल जा? इतिहास में नाम लिखा जाता है, हमरा इतिहास में नाम लिखा। बाबूजी कहले हम इनका साथे जना अरे करै ने बेटा मारलका, ने पुतोह मारलका, ने गारि देलका, ने बात कहलका, ने खाना पीना में कोनो चीज के कमी केलका, तो कथी ला मरेला चाहै छ? अरे दिल के बात हम केकरा कहबै? बाबूजी हमरा कथी हमरा हमरा कथी हां जे दिल में है से हमरा कथी ना, हम सब पूरा करब। हां हमर बाऊ छी जे यहां के हम कहब। देखिए केहन बात करै छै। हां बाऊ ने त की भगला, पुतोह है ना। जहिया से बुढ़िया के मरला भेलै तहिया से हम हुकुर हुकुर करै छी का। त कहिन का हम कोनो कमी करै छियै? देह नहीं कहिए दै छै, कोनो दवाई दै छै, खाना हमको बेटो पुतोह चलि एला। अरे हमरा जे कुछो नहीं चाही, हमरा ना धन चाही, ना दौलत चाही, ना रुपया चाही, ना पैसा चाही। त कथी चाही? बउआ हमरा बहू करा दे, हमरा बहू करा दे, किया कि हम बहू के बिना हम जिंदा नहीं रहबै। बहू खातिर तू फांसी लगावे छ? हां जुग जितला है ननदो कमाल कैला, बुढ़ारी में घिरधारी कैला। बाप रे बाप, लोग जोर जुआन करते त चलबो करते कि बहू खातिर फांसी लगावे है। आ बुढ़वा के देखियो, हैं ई बुढ़ारी में भी बहू खातिर फांसी लगा रहल है। केना ने फांसी लगा? जहिया से तोर मियां मरलन तहिया से हम जे कष्ट कष्ट में रहै छी। गरम गरम सोहाई तरकारी बना के तोर बहू नहीं दै है हमरा खाय ले, सामने बैठ के बेना नहीं डोलबै है। आ उ बेचारी रहै छै त बैठ के बेना डोलाबै छै। तो हा बहू नहीं है जे तोरा गरम गरम बना के देता बेना होकता। हे पहिले नीचा उतरा, ते दुआरे हमरा बहू करा दे, हमर बहू भऽ जायत परमानेंट, त उ बेचारी बेना डोले। रे मनसुखा खाना बना। अब कतऽ से हम बुढ़वा के बुढ़ारी में बहू कऽ दिए? के एकरा से बियाह करते? कतऽ से? हैं नहीं त हम कोनो बूढ़ पुरान त भेटतै ने। हां भेट गेलै, भेट गेलै। कहाँ भेट गेलै? भेट गेलै लड़की। कहाँ भेट गेलै? अरे घरे में है लड़की, हमरा घरे में। तोरा घर में? हाँ हमर फुप्पू, हमर फुफा हमरा फुप्पू के छोड़ के चल गेलै कतऽ न कतऽ, आ ओकरे याद में अभी तक संदू लगा के बैठल है। अब मरि गेलै, खप गेलै, के देखलक हन? हम सोचै छियै कि हमर फुप्पू घर वाला लोल लागल है ओकरा, है ना? ओकरो सियाला टीसना लागल है, आ बुढ़बो के बहुला टीसना लागल है। मनसुखा अच्छा ठीक है। ए मनसुखा 1 2 3 गिन। हे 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 देखी त खोला ना हो। नहीं हो तोरा के जुगाड़ भ गेलै, खोला मुंह से कबूल कर। भ गेलै, भ भ गेलै जुगाड़, खोला ना। बियाह करा देब। हां जुगाड़ भ गेलै, हां करा देब। खोला खोला। मिल गेलै, मिल गेलै लड़की, मिल गेलै। उठ उतर, खोला। मिल गेलै। हां मिल गेलै, उतर। कता है? उतरवा ना पहिले। मनसुखा के फुआ है। खोला खोला। मनसुखा के फुआ? हां अब अब एहन बात पहिले ना खोलथिन ना, बजे के चाही। खोला ना, अथी खोला ना। कूद गेलखिन पहिले। खोल चल चल बउआ, हमरा मनसुखा हमरा करा दे। चल बुढ़वा के बियाह। 1 मिनट। हां देखा तू सब एम्हर तैयारी कला। अरे ओकरा धियो पुता है, एगो बेटी है, छोड़ा ना। रख लेबै, कोई दिक्कत नहीं। अरे जलमाल अगे बांधल घरा जलमाल धिया पुता नसीब वाला के मिले। ये बुढ़वा के बहिन नहीं है, एगो बहिनो भ जात। अच्छा ठीक है, चल चल बियाह करा दे छी। चल बाप रे बाप। दुल्हन धीरे धीरे चलियो अपन सके गालिया, दुल्हन धीरे धीरे चलियो अपन सके गालिया, अपन सके गालिया, हे भातर के गालिया, अपन सके गालिया, हे भातर के गालिया, दुल्हन से बोलबै मधुर बोलिया। आ बेटा पुल से बोलते मधुर बोलिया। उतरो नहीं, नीचा उतर, नीचा उतर। बाबू हाँ, हाँ, हाँ। आब तऽ खुश छ ना? हाँ बाबा। आब नहि ना फसरी लगेब हा? बुझी आ गाछ फसरी पर किया से कूदि लगे के जान देब हा? आय, आ तो जन्मेल बेटी हाथ लागल न हमरा। हाँ। आय, आब आब कथी के तऽ दिक्कत? बुढ़ारी में नहीं होतन तऽ टेंशन नहीं रहतै। हाँ फुफू। कहलियौ जे तोहर फुफा अगर अयतै तऽ खोजतै तऽ फिर की जवाब देबै? हम कहबै फुआ चल गेल, जेना तऽ तू चल गेल हक, तेना तऽ फुआ बियाह कऽ लेलकै। फुफू गे। हाँ रे। लेकिन आब नवका फुफा कते जवान हकन, ओकर दाँत छलै अगलका टूटल, एकर दाँत है साबुत है ना। आब नीक लगतै, हवा नहि घुसतै है ना। बाबू आब तऽ टेंशन नहीं ना हा? नहीं बउआ। तऽ जा, हंसी खुशी से, जा, स्वागत हंसी मनाबऽ, खुशी से दिन काट, जा। हमरा नाव से जे मिठाई जे 5 किलो खरीद के रसगुल्ला हाँ। आ पूरा गांव में बाँटि बाँटि देबनि दिही। बाबूजी। अच्छा ठीक है, केना बाँट दै टेंशन छियै। करै छथिन? आइ छौड़ी के की करबा, साथे रखबह? ई तोरे सबके संगे रहतौ। आगे। नहीं तऽ हमरा स्वागत में दिक्कत कऽ देतै। हमरा साथे रहबही? हाँ, माय जोरे रहब। बे देखी। अरे तोरी देखऽ। बहिन बुझा है, तू जे माय संगे रहबी तऽ हम सोहागत केना मनबै तोरा माय संगे? हम माय जोरे रहब। रह दियौ ने की। अरे नहीं, बच्चा मतारी के छोड़ कर रहेला चाहे छै आन हाँ। जगह पर अले। ई केना भऽ गेलै के बच्चा बीच में केना कर रहतै श्यामो के बीच में? अरे नहीं पहचाने छै ना अभी हमरा सबके, अभी अनारी है कतै दुआर कहीं माई बाबू सबके। बच्चा के माय से दूर नहीं कर, नहीं माय के करे बिना के चाही। हाहारू भऽ जेतै। हाँ हो लो, लो, कक्का लो, फुफा। लो, तोरा हम बिस्कुट खरीदेब। माय जोरे रहब। कक्का फुफा, हमरा आई बहिन के रखले। सुहाग बाली रतिया। ओकताउ नहीं, होबे करते, होबे करते बउआ। कक्का फुफा नहीं कह। कतऽ कह? कोनो एके गो रिश्ता राखी आ फुफा कह तू। नहीं, कक्का गांव के तरफ से आ फुफा हमरा तरफ से। अच्छा ठीक कोई है तऽ बात कहै छै नहीं। कोई भी रिश्ता काका नहीं। फुफा कह, अच्छा काका फुफा कह, कोई दिक्कत नहीं, जा। जाइ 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 बाबू। एका लो जाओ, एका लो जाओ, एका लो जाओ। चल गे, चल नहीं चल। हम माय जोरे रहब। बे। की भऽ गेलै बाबूजी, सुता देतै है? कोना में धिया ई पुता कोन बात जल्दी भेलै सुत के? रहतै। ई तऽ शखे में सोहरिया केलक तरकारी भऽ जेतै। आ तू जरा चल। हम अपना बहुत सब बच्चा ध्यान के लिए से चल। चल, चल। करे खातिर ई छौड़ी दुख देतै बीच में। रह दियौ ने, चलू ने। आपको मैं बियाह को के काहे लाया? सुख करने के लिए ना। अब बीच में आपके बेटी डिस्टर्ब करेगा तो कैसे होगा श्यामो के मिलन? की हेतै, हमरा तरफ घुरि कऽ सुति रहतै, बच्चा छै तऽ। चल। बुझियौ। चल। बुझियौ दर्शक बंधु, आय ई तऽ वएह बात भऽ गेलै का जैला भेली भीड़ से पड़ल बखरा, आय आ ओ छाय रह गेल बिना मतलब के अखरा। बहु के लिए जे सुख करबै आ से देखियौ ओ छौड़ी जे एलै साथे से डिस्टर्ब कऽ रहलै हन। आय आब एनामे हम केना कऽ स्वागत मनबै, अहीं सब कहियौ तऽ।